हम मौसरी खेत घुमा दै छी। देखियौ, हँ देखियौ, ई केराउके गाछ देखै छियै, फूल आबि गेल छै केराउमे। आ ई मौसरी भऽ गेल, देखियौ मौसरियोमे फूल आबि गेल अछि। आ ई सरसो भऽ गेल, देखियौ पूरा सरसो सबके ई देखियौ पूरा एकदम हरा भरा जन्नत छै अपन सबके। पूरा देखियौ मौसरिएके खेती छनि, देखियौ पूरा जन्नत, देखियौ एकदमसँ पूरा मौसरीके खेती अइ। देखियौ जतऽ तक जेबै, देखियौ ई पूरा मौसरीके खेती छनि, बुझलियै। देखियौ कहाँ सौभाग्य परदेसी सबके बहुत मुश्किलसँ देखै लए मिलै छनि। की कहू, गलती भऽ गेल, अन्हार भऽ गेलै, कनि लेट एलहुँ, बुझलियै, ताहि कारण। देखियौ पूरा एकदमसँ देख लियौ हरा भरा एकदमसँ पूरा खेती। आओर अहाँके सब्जियो किछु देखा रहल छी। हँ देखियौ, ई सरसो सब पूरा पाकि चुकल है। देखियौ सरसोके झाड़ सब पूरा सरसो सब पाकि चुकल अछि एकदमसँ। देखै छियै, किछु देखा दै छी, किछु देखबैके कोशिश करै छी, कनि अन्हार हो चुकल छै, बुझलियै। आओर देख लियौ समय, किछु समयके बड्ड अभाव भऽ गेल, ताहि कारण जे छै से टाइमसँ नहि आबि पेलहुँ, बुझलियै। आ गाँवमे जे खेती सबमे जे घर होइ छै से देख लियौन, हैया देखै छियै कते नीक बनल छै घर, झण्डो लागल छै एहिपर। की कहू, अपन के बाते गजब छै मिथिलाके। अखन छै से घर लगेने छथिन बुझाइए। आ देखियौ घरके अन्दरके देखा दै छी, देखै छियै पूरा कल तल सबटा गाड़ीके सब सिस्टम रखने छथिन, देखै छियै। देखियौ ई हमर रतन चचा जी छथिन, हुनकर जे छै रहिका कोठा टोलमे रतन चचा जीके ई भऽ गेलनि खेती, बुझलियै। आ देखियौ कते नीकसँ ई करैलाके गाछ सब देखियौ, देखियौ करैलाके अखन नहि एला, एहिमे फूल दऽ रहल अछि बुझाइए, बुझलियै, फूल दऽ रहल अछि। लेकिन देखियौ कते नीकसँ खेतीके सजेने छथिन। देखियौ, देखै छियै पूरा करैलाके गाछ। आओर ई जे छै कुसियार ने, ई देखियौ कुसियारके गाछ सब अखन जे छै से छोट छोट गाछ छै, देख लियौ, बुझलियै की जिन्दगी छै। आ तऽ शहरमे की कहत ओना सबके, ए ई सब तऽ बाप रे बाप, एँ कनि आबि कऽ देखो अपना सबके मिथिला नगरी बिहारमे आबि कऽ की जन्नत छै। देखै छियै, देखियौ, देखै छियै पूरा हरा भरा, देख लियौ एकदमसँ। चलिए देख लिअ, एकदम जन्नत छै अपना सबके मिथिला धाम। बस खुशबुए अलग छै एतऽके, देख लिअ। ठीक छै, हम राखि रहल, आब वीडियो बन्द कऽ रहल छी, लम्बा भऽ जायत, बुझलियै, ताहि खातिर राखि रहल छी। प्रणाम।